जी नमस्ते, नमस्कार, प्रणाम सम्पूर्ण हमर धीरज ब्लॉग्स यूट्यूब चैनल देखनिहार सम्पूर्ण हमरा चिन्हैवला नहि चिन्हैवला सम्पूर्ण दर्शक भगवान सबके हम गोर लागि के प्रणाम कए रहल छी। अपने सम्पूर्ण दर्शक भगवानसँ आग्रह कए रहल छी जे अहाँ सब हमर शॉर्ट टाइममे जे एहि धीरज ब्लॉग 570 यूट्यूब चैनल पर अपने सब बहुत माया प्यार स्नेह देलियै जे हमर सब्सक्राइबर कम्प्लीट भए गेलै। 2006 टा सब्सक्राइबर कम्प्लीट भए गेलै, लेकिन वॉच टाइम नहि भेल छै, वीडियो सबके व्यूज नहि जा रहल छै। ताहि दुआरे सम्पूर्ण दर्शक भगवान सबसँ आग्रह कए रहल छी जे अपने सब धीरज ब्लॉग्स 570 यूट्यूब चैनल पर वीडियो सब अपने सब विजिट करू, देखू, नीक लागैए तऽ नीक कमेंट करू, नहि नीक लागैए तऽ कतऽ ओहि वीडियोमे कोन त्रुटि छै, कोन कमी कमजोरी छै से कमेंट करू, जे हम अन्य बारसँ दोसर बारसँ ओहि वीडियोमे आओर कोनो भी वीडियो बनेबै तऽ ओहिमे सुधारैके प्रयास करबै, जे अहाँ सबके एंटरटेनमेंट करायब। जे हम अपन डेली ब्लॉग वीडियो देखा रहल छी एहि धीरज ब्लॉग 570 यूट्यूब चैनलके मार्फत, तऽ अपने सबके हम समक्ष देखायब। तहिना कहै छै, एक दुआ मांगते हैं हम अपने भगवान से, एक दुआ मांगते हैं हम अपने भगवान से, चाहते हैं आपकी खुशी पूरे ईमान से, सब हसरतें पूरी हो आपकी और आप सब मुस्कुराए दिलो जान से। तहिना हमर लाइवमे अखनी 6 गोटा जुड़ल छी, सम्पूर्ण दर्शक भगवान सबके सादर प्रणाम। और तहिना तहिना अपने सबके समक्ष हम शायरी सुनायब एकटा, जे हंसी ना महंगी है ना हंसी सस्ती है, हम लोग जो यो हंसते हैं ना, ये हंसी, हंसी ना महंगी है ना हंसी सस्ती है, हंसी ना महंगी है ना हंसी सस्ती है, इस हंसी में ही सारी दुनिया बसती है। इसीलिए दोस्तों इस हंसी को हंसी समझ के ना उड़ा देना दोस्तों, क्योंकि लड़कियां तभी फंसती है जब वो हंसती है। तकर बाद अपने सम्पूर्ण दर्शक बानसँ आग्रह बारम्बार रिक्वेस्ट कए रहल छी, हमर वीडियो सब व्यूज देखियौ, लाइक करू, कमेंट करू। अखने हमर लाइवमे 73 गोटा देख रहल छी, सम्पूर्ण दर्शक बान सबके फेर एक बेर प्रणाम कए रहल छी। आओर तहिना अपने जे अहाँ सब भगवान छी हमरा आर खातिर, कलाकारके लागि, आओर कोनो भी कलाकार केओ भी छियै, यदि अहाँ सबके दर्शक भगवान सब यदि अहाँके नफरत करैए या किछो कहैए तऽ ओकरा रिप्लाई नहि करू, किएकि ओ अहाँके भगवान छी, ओ अहाँके चाहत तऽ जीरोसँ हीरो बना सकै छै। ताहि दुआरे सभ दिना दर्शक भगवान सबके सम्मान करू, मान रिस्पेक्ट आदर करू, जे अहाँ सबके बरकरार प्यार करैत रहत, अहाँ सबके सपोर्ट करैत रहत। तहिना ई धीरज ब्लॉग 570 यूट्यूब चैनलके बहुत तरहसँ माया प्यार स्नेह देने छी, सम्पूर्ण भगवान सबसँ बारम्बार हम प्रणाम कए रहल छी। आओर तहिना एकटा शायरी हम फेरो आइ सुनबै लए जाइ छी। नशा यूं तो बदनाम है, नशा कौन, सॉरी, कौन कहते हैं कि नशा बदनाम है, नशा यूं तो बदनाम है लेकिन क्या करे। सॉरी सॉरी गाइस, नशा तो बेकार में बदनाम है, नशा हम लोग जो ये नशा करते हैं ना, नशा तो बेकार में बदनाम है, असल में तबाह करने का हुनर तो औरत जात रखती है। त्यस्तै गाइस तपाईँहरूलाई स्वागत छ, welcome छ यो मेरो धीरज ब्लग्स 570 युट्युब च्यानलमा। तपाईँहरूले यो मेरो सानोतिनो च्यानल हो, च्यानललाई अलिकति सपोर्ट गर्नु, माया प्यार स्नेह गर्नु, जुन कि तपाईँहरूको समक्ष हम अहाँ सबके बीच नयाँ नयाँ भिडियो लाबैके प्रयास करब। और सब दिन डेली ब्लॉग वीडियो हमर एहि धीरज ब्लॉग 570 यूट्यूब चैनल पर अपलोड भए रहल छै। तहिना हम जे छै से अखनी हम अपन ऑफिससँ बाजि रहल छी, जितना काम कए रहल छी, तऽ brother consultant and construction office छी, जाहिमे एहिठिना ब्रदर कंसल्टेंट एंड कंस्ट्रक्शनमे विभिन्न प्रकारके घर निर्माणके काज भए रहल छै। यदि अहाँ सब जीवन भरके कमाइ सही ठाममे लगाबै लए चाहै छियै तऽ एक बारी मौका दियौ ब्रदर कंसल्टेंट एंड कंस्ट्रक्शनके। के तपाईँ आधुनिक डिजाइन सहितको आकर्षक घर निर्माण गर्ने सोचमा हुनुहुन्छ? आफ्नो जीवनभरिको कमाइ सही ठाउँमा लगानी होस् भन्ने चाहनुहुन्छ? तपाईँको सपनाको घर घर बनाउने जिम्मा ब्रदर ब्रदर कन्सल्टेन्ट एन्ड कन्स्ट्रक्सनलाई दिनुहोस्। निर्माण र इन्जिनियर सेवाहरू अनुभवी हाम्रो प्रोफेसनल टिम मार्फत विशेष सुपरभिजन साथै मूल्य आधुनिक प्राविधिद्वारा गुणस्तरीय निर्माण गर्ने गरी घर, commercial building, apartment, hotel, hospital वा स्कुलका भवन निर्माण गर्न सक्नुहुन्छ। तपाईँको सपनाको घरलाई वास्तविकतामा बदल्न अझै हामीलाई सम्पर्क गर्नुहोस्। इन्टेरियर एन्ड एक्सटेरियर डिजाइनसँगै हामी नक्सादेखि निर्माणसम्म सम्पन्नसम्मको सम्पूर्ण सेवा हजुरहरूलाई एकै छानामुनि दिनेछौँ। Contact brother consultant and construction. र हम अहाँ सबके एहि धीरज ब्लॉग 570 यूट्यूब चैनल पर स्वागत तथा अभिवादन कए रहल छी। हमर जते भी हमरा चिन्हैवला नहि चिन्हैवला छै सबगोटाके सादर प्रणाम। आओर आइ हम अहाँ सबके समक्ष फेरो लाइव एलहुँ जे हमर ई धीरज ब्लॉग्स 570 यूट्यूब चैनलके अपने सब विजिट कए दियौ, देख दियौ, वीडियो सब शेयर करू, कमेंट करू। आओर तेना कहै छै एकटा शायरी हम अहाँ सबके सुना रहल छी। वक्त नूर को बेनूर कर देते हैं, वक्त नूर को बेनूर कर देते हैं, छोटे से जख्म को नासूर कर देते हैं, कौन चाहता है अपनों से दूर होना, लेकिन वक्त सबको मजबूर कर देते हैं। तहिना एक गोटा आयल रहए हमर लाइवमे, अखनी 49 गोटा हमर ई यूट्यूबके लाइव धीरज ब्लॉग्स 570 यूट्यूब चैनल देखनिहार 68 गोटा छै। Thank you so much guys, love you. अहिना हमर वीडियो सब जाकऽ देखू, माया प्यार स्नेह करू। आओर तहिना कहै छै हम मौत को भी जीना सिखा देंगे, हम मौत को भी जीना सिखा देंगे, बुझी जो शाम उसे भी जला देंगे, कसम आप सबकी प्यार की, जिस दिन हम जाएंगे इस दुनिया से एक बार आप सबको रुला देंगे। और एना हम अहाँ सबके समक्ष शायरी सब सुनायब तऽ जे छै से अपने सब हमर ई धीरज ब्लॉग 570 यूट्यूब चैनलके माया प्यार स्नेह करू। हम जे अहाँ सबके माया प्यार जे बहुत सारे यूट्यूबर सबके माया प्यार स्नेह देलियै दर्शक भगवान सब, हमरा पूर्ण आस छै अपने सब जे ई धीरज ब्लॉग 570 के अपने सब सपोर्ट करि देबै, जे हमर चैनल कनि ग्रो हेतै आओर अहाँ सबके माया प्यार स्नेह आओर नया नया video, entertainment video, blogging video हम अहाँ सबके देब। Welcome to live chat. Remember you guide your privacy able to by community guidelines. Thank you so much guys, love you. और हम की कहब तऽ एतने कहै छी से धीरज ब्लॉग 570 यूट्यूब चैनलके वीडियो सब देखू, शेयर करू, कमेंट करू आओर लाइक सब्सक्राइब करू हमर चैनलके। आओर तहिना अहाँ सबके समक्ष हम की कहब तऽ हम तऽ अखनी ऑफिसमे छी, काम काम छै, ताहि दुआरे अहाँ सबसँ बीचसँ विदा लऽ रहलहुँ। यदि हमरा सँ अगर वर्डके एना ओना मिस्टेक भेलै तऽ ताहिके लागि अपन घरके सदस्य अपन अपन छोट भाय समझिकऽ हमरा माफ करि देबै से पूर्ण आस छै। आओर तहिना अपने सब माया प्यार स्नेह दियौ। आओर और हम अहाँ सबके एकटा शायरी सुना रहल छी। सफर में हम सफर बड़ी मुश्किल से मिलते हैं, सफर में हम सफर बड़ी मुश्किल से मिलते हैं, यूँ तो मिल जाते हैं हजारों लाल गुलाबी, मगर गोरे गालों पे काले तिल बड़ी मुश्किल से मिलते हैं। और तहिना अपने सम्पूर्ण गाइस हम अपने सब सपोर्ट करू, माया प्यार स्नेह करू धीरज ब्लॉग्स 570 यूट्यूब चैनलके। आओर तऽ कहै छै जिस तरह आग की ढेरों को कोई खा सक, जिस तरह आग की ढेरों को कोई खा नहीं सकता, सूर्यदेव को फूक मार बुझा नहीं सकता, पर्वत हिमालय को कोई दबा नहीं सकता, उसी तरह ब्राटनगर में रहते सभी कंस्ट्रक्शन ऑफिस की तरह ब्रदर कंसल्टेंट एंड कंस्ट्रक्शन को ताकत को कोई दबा नहीं सकता। और गाइस अपने सब है ना माया प्यार स्नेह दियो। हमर ब्लॉग के blog channel Dheeraj blogs 570 YouTube channel subscribe करू, लाइक करू, कमेंट करू और वीडियो के शेयर करू। और अहाँ सबसे बीच से विदा लऽ रहलहुँ हम ई आइ। यदि हमरा से कोनो मिस्टेक भेल है ताहिके लागि क्षमा प्राप्ति छी। और धीरज ब्लॉग्स 570 यूट्यूब चैनल अपने सब विजिट करू, देखू, कमेंट करू, नीक तऽ नीक, बेजा तऽ बेजा, वीडियो केहन आबै छै अपने सब। और अहाँ सबसे बीच से विदा लऽ रहलहुँ। अपने सब धीरज ब्लॉग्स 570 यूट्यूब चैनलके माया प्यार स्नेह करू। हस् त विदा लऽ रहल छी अखनी एहि यूट्यूबके लाइव से। धीरज ब्लॉग 570 यूट्यूब चैनल छै। तऽ नमस्ते, नमस्कार, प्रणाम। रूपवा से भैली कुरूपवा ये रानी तहरे पहानी।